अभी हम लोग जो है खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा में हैं और हमारे साथ हैं रिकॉर्डिस्ट ताज जी और सिंगर श्यामलाल यादव जी और खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो का जो मालिक हैं अमन अक्की जी, वो भी आ रहे हैं। आप लोग बने रहिए हम लोग के साथ। तो अमन जी आने का कृपा करेंगे। आइए दो लाइन दोस्तों के लिए कुछ बोलिए। बोलिए कुछ। नहीं हाय दोस्त, हम श्यामलाल यादव, हमारे साजन जी का यूट्यूब चैनल है, लाइक और लाइक जरूर कीजिए। देखिए हमारे मारुति राजा जी पेंटिंग बनाते हैं, पेंटिंग करते हैं। भाई ई गलत बात कहै छै, पेंटिंग पेंटिंग नहीं कहै छै, पोस्टर। हाँ वही छै पोस्टर, हमरा तरफ पेंटिंग बोलै छै। नहीं, पेंटिंग क्या बोलते हैं, पोस्टर। पोस्टर जते के गाना अहाँ सुनै छी, जते के पोस्टर बने है, के बनावे है, मारुति राजा बनावे है। ठीक है। और अहाँ सब जे फोन करैत हेबै कहैत हैत मारुति राजा बजै छी, ते सकल आइ देख लियौ, इएह छी। तनी ठीक से देखाइयो ना अपन सकल यौ। और कुछ दोस्त सबके लिए जे छै कुछ बजियो दुलै। हाँ की कहब, ई संतोष साजन जी के चैनल छियै, जिनका अहाँ सब लाइक करू, पहिले सबसँ पहिले तऽ लाइक करू और कमेंटमे जे हमरा आरके टीम अच्छा लागल तऽ जे भी हमसब टीम छियै तऽ कमेंटमे बोलब कि केहन लागलियै। हमसब मैथिलिए बोलब, हिंदी तऽ नहि बोलब। सब्सक्राइब सब्सक्राइब कर लेब जरूर। ललका घंटी जी आइ काल्हि चेंज भए गेलै, लिखल जायत लाल जकाँ, ओकरा सब्सक्राइब कर लेब बस। आब एतबे ओकरा बजाय देबै। हाँ बस नहीं बस आप श्यामलाल जी एगो गाना सुनेते। हाँ, हमें पहले अमन जी से कुछ बोले के लिए चाहब, आ तै के बाद श्याम लाल जी गाना सुनायत, आ तै के बाद रिकॉर्डिस्ट चाहे कुछ बजते, तै के बाद एक चीज के गाना गाइए श्यामलाल जी। कोबन सखी सैया के जद टोना कइले छै, कोबन सखी सैया के जद टोना कइले छै, सैया के सामान में करुणा धैले छै, सैया के सामान में करुणा धैले छै। बस अगले आप सिंगर संतोष साजन सुनेते गाना। हमरा संतोष भैया सिंगर संतोष भैया वो भी बहुत बढ़िया गाना है, अभी रिलीज भी नहीं हुआ है, आप लोग सुनिए सुनिए। हाँ आइए भैया। हाँ हम 4 बजे अयबो गे छहुरी, तू खार रही हलेबो गे छहुरी। हम 4 बजे अयबो तू खार रही हलेबो, हम फाइन के है चढ़बो तू तैन के भाग चकिया तहु आन गे गे आन गे, टिकुला भ गेल अब देने गे छौरी। निगेटिव एहि चीजके नहि लेब, वीडियोमे एहि चीजके पूरा खुलासा हेतै। अहाँ सब वीडियो रिलीज हेतै जरूर देखब। ई मैथिली एक्सप्रेस 2 से रिलीज कयल जेतै, एकरा एहिमे भी समय छै। और हमर रिकॉर्डिस्ट साहब कुछ अपना भाषामे बोलथिन जेकि अपना सबके बहुत एंटरटेनमेंट लागतै। हमारे ताज भैया भैया लोग, हम रिकॉर्डिस्ट ताज तना आप सब भैया के हाथ जोड़ के नमस्कार करतनी। ई हमारे सिंगर संतोष साजन जी का चैनल है, कौन सा चैनल? बाल म्यूजिक। बाल म्यूजिक। इस चैनल को लाइक कीजिए और सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन दबाना ना भूलिएगा, ठीक है? और ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिएगा, अच्छा से अच्छा आपको गाना मिलेगा सुनने के लिए चैनल पे। धन्यवाद।